दितियै उएहमे ठीक रहै। कते गन्दा छै। आँय, कोइ बात नहि, धो लै छियै काल्हि। दीदी, दीदी ये। हँ। ओ छथिन घरे? हँ, आउ कनि, आउ, बैठू बैठू। ठीक छियै ने? हँ, ठीक छियै। ई तऽ मसूर के दाल छै। हँ, दालि सठि गेलै ने। हँ। उएह लए गरमाइ लए दऽ अंगना के, तऽ हमर बेटी आनि कऽ एहिठाम कऽ राखि देलकै, देखै नहि छियै? गरम छै तऽ राखि लेब। हँ। कहलहुँ की? कहलहुँ की, एगो चीज अहाँके देखाबे ला एलियै। हमरा देखाबै लए? हँ, हमर घर देखा। हमर घर वाला भेज देलकै बाहर से। आ देखियौ ने, कथी कथी भेज देलकै से। देखा ने। या देखियौ, ई साड़ी भेजा देलकै। नीक छै आ गे मैं गे, ये कते सुंदर ये ये कनिया। ई एतने नहि, या देखियौ ने, सेट लगा के चूड़ियो भेजा देलकै। देखो। या देखियौ, है ना? मैं गे मैं, ये कनिया, ई वाला तऽ हम कहियो आँखो नहि देखने छियै कुछो के। ओहे ला ने कहै छी। आय। घरवाला के कहियौ नहि, अकिल बुद्धि है तऽ अहाँ ने कहबै जे हँ ये हमरा ई दू, you दू, हमरा ई चीज पहिने के मन करै है। अहाँके देखै छी ने टोला पड़ोसा के लोकके जे घरवाली के केना रखै है, अहाँके तऽ बुझे नहि है। आर की भेजल कनिया? एतबे न, यह देखिए, पूरा सिंगार के बक्से भेज देलकै। मैं आई में सब बुझलियै? सिंगार ये ना ये। आए, एतबे न, यह देखियो, ओप्पो के मोबाइलो भेज देलकै, वीडियो कॉलिंग बात करते हमर घर वाला। देखो। देखियो। अरे बाप रे, कते चिकन पोपो के मोबाइल या गिए। ओप्पो के नहीं है। हाँ। ओप्पो के। ओ ओप्पो के। हाँ। हम की जाने गेलियै, हम यार कहियो आँखि ने कपार देखलियै, हमरा की पता कनिया कि जे ओप्पो की होइ छै, पोपो की होइ छै। अहाँके तऽ बुझि नहि अबैया कनको। घर वाला से लड़ू जबरदस्ती जे हमरा ई चीज दियौ, ई चीज दियौ, तभिए सुनत उ मर्दाबा, न तऽ नहि सुनत, समझलियै? ठीके कहै छियै। हाँ। कनिया। सीधा अंगुरी से घी नहि निकलै छै ने, तऽ ओकरा टेढ़ कऽ के निकाले पड़ै छै, लेकिन निकालू जेना होत तेना। ठीक है, लाउ। नीक लागल ने दीदी साड़ी? हँ। हमरा बहुते। हमरा देह पर खिलतै ने? जे मैं यहाँ जे पेन के निकालबै रोड पर तऽ सबसे टोला लोग के नजर अहीं पर रहत। ई बात तऽ ठीके कहै छियै। ठीक है तऽ हम मोबाइल। ठीक है, तऽ हम जाइ छी। आ पायल बनबलियै ह, आ नथिया बनलियै ह, टीका बनलियै। हमरा भाई के शादी नहि नैहरा मे? हँ। तऽ ओहे मे पहनबै ने, नचबै डीजे पर। आई कन्या, तो टीका नथिया ला के घर वाला ने रुपया दे? देखी तऽ, घर वाला नहि देतै तऽ के देतै ये आ? देखियौ से है। अहाँके घर वाला सन के छै। अच्छा ठीक है, हम जाइ छी, हमरा लेट होला। ठीक छै, जाउ। देखियौ देखियौ, एकरे कहै छै जे भगवान जकरा दै छथिन तकरा बोरे बोरे नून आ ककरो ढेले पर नहि नून। आँय, ओहि मौगीके से सब दिन परदेशमे रहै छै आ मौगी रंग बिरंगके लटछिलकी बनल रहै छै। एगो हमर टाटी वाला सारा धुआ मरला टोनकी वाला से बाजार पारुआ कतऽ मरैत रहै छै कि जरैत रहै छै कि जाने गेलियै। कहियो जे एगो नाकमे सोनोके दिते रहै, 5 रुपैआमे कीन कऽ पेन्ह लेली हन नाकमे, लोक हँसै दुसै छलै तऽ। आँय, ई बगल वाली सब वाला माँगि कऽ एगो धऽ लेली हाथमे आ से बजर पारुआ नहि एगो हमरा दैया। बाप रे बाप, ओकरा जे देखलियै साड़ी देख कऽ जे हमरा जीसँ पानी लगलै, जेना चुअ लगलै तेना आत्मा सालऽ लागल। काश अगर ओहन साड़ी हमर से हमरा दितै तऽ बाप रे बाप, पेनतियै जे हम एकदमसँ झाड़ि झाड़ि कऽ चलतियै रोड पर। ओकरा जे देखै छलै, केना कहती मौगी के। देखी देखी, ई डकहा काटी के धिया पुता केकर खरुबा खरुबी से देखी, कुर्सी के तोड़ के फेंक देने रहे बाड़ी में। आँय, घर में रहै छी तू, देखभाल नहीं करै छी कोनो सामान के, संपत्ति के जे उछानर करे है, बर्बाद करे है जे। आँय? घर में तऽ नौकरानी तऽ छियै, हम घर में नौकरानी छियै। नहीं तऽ महारानी बन के रह। कभी कुर्सी के टांग टूटते तकरा देखबै मनसा, कभी तोरा कोई करे तोड़ देतौ से देखबौ, तऽ कभी कथी तोरा करबै? धिया पुता के झड़ा फिर देतौ कतौ रोड रास्ता में, कोई ओलहन देला तो से जाके पोछबौ। एहि के अलावा हमरा कोनो ड्यूटी छै? गे तऽ बहू छी तऽ बहू के काम की होई, मौगी के काम की होई? घर के सबटा काम काज देखना, जते संपत्ति है देखभाल केनाइ, उ सब छोड़। जादे मौगी हम के नहि काम लगाब। छै सवेरे उठ कऽ से के पैर दबेनाइ, मौगी के काम छै प्रणाम केनाइ, चरण धू के पीनाइ। हाँ, हाँ, हाँ। ई भेलै औरत पतिव्रता नारी के पहचान। पहचान। आ बंहक पता से के कोन पहचान छै? देखी, फेर हाँ? बहु पता कहै से के, से के बहु पता कहल जाय है। हाँ? त तारा कथी कहियो रे? टाटी वाला कहियो, फौजी वाला कहियो, देखी, खेता वाला कहियो कि मरकी वाला कहियो? से के पहचान ई है कि भरि ढीर खेतै आ पलंग पर पड़ल रहतै आ नहि होतै तऽ मर्दवा सब साथे ताश खेलबै। हाँ। दोस्त और साथी तब यार ने सब। ढीर निकलतौ। देखी देखी हाँ? देखी। तब ना। तो देखल नहीं जाइ हो पेट पेट देखल नहीं जाइ हो हैं? जब एगो नारी अगर सवेरे उठ के अपना पति के चरण छू सकै छै, जब एगो नारी अगर सवेरे उठ के अपना पति के चरण दबा सकै छै, ओकरा चाय पिला सकै छै, ओकरा खाना खिया सकै छै, तू बहक पोता से ओकरा ले चूड़ी साड़ी नहीं आनि सकै छै रे। चूड़ी साड़ी आँ? 2 रुपये साड़ी पहन नहीं छी, बाला हाथ में रखने छी, तऽ आप कथी करबी? आप कथी लेबी गे? तू ही आनि के देने रही, तू ही आनि के देने रही हमरा। या कोई देलकौ ना, लेकिन पहनने तऽ छी ना, तन पर वस्त्र रहौ ना, बस भऽ गेलै। हमरा भूख लगल खाना ला, पेट में चूहा सुन दौड़े ने मनसा, आइ तू कान खोल के हमर हर बात सुन ले। एते दिन बर्दाश्त कलियो, मांग चांग के हम पेन लेलियो, मांग चांग के ओढ़ लेलियो, तोरा इज्जत बचा के धैलियो लहरे ससुरे, मांग चांग के पेन्हैत पेन्हैत है ना दूगो धिया पुता जनमा के दऽ देलियो, लेकिन आइ तक तो अपना हाथ से एगो हमरा साड़ी नहीं देले, एगो चूड़ी नहीं देले। आइ जब तक पहिले तू हमरा ले एगो चिकन साड़ी नहीं आनबही, भरि हाथ के चूड़ी नहीं आनबही, हमरा कान वाला नहीं आनि के देबही, हार नहीं आनि के देबही, लोल पेना नहीं आनि के देबही, तब तक आइ घर नहीं टप देबौ, बिछौना पर नहीं टप देबौ, खाए के तो बाते दूर छौ। गई तऽ एते सामान कतऽ से लेबै? ढौआ है जे लेबै? आँय हौ ढौआ? घर बेच ले, घरारी वहाँ पोता बेच ले तू। अच्छा। अपने आप के बेच ले। लेकिन तोरा शौक पूरा होय के हमरा शौक चाही। चाही तऽ तऽ चाही। ठीके है, जाइ छै कर्जा महान उठा के आ तोरा शौक सिंगार पूरा कऽ दै छियौ, बुझलिही? जहाँ से कर तब लेकिन तऽ खुश हमरा रहबही ना? हाँ, हम खुश रहबही ना? खुश ठीक। रहबै। तू जेहे चाहै छी सेहे हम करबो। हाँ। तू शौक में अन्हरा गेलियै। दोसर छोरी मौगी के जे देखै छी टोला पड़ोसा में, जे मर्द मौगी सब जे सएह के रुपया चोरा चोरा के साड़ी रे चूड़ी रे गहना जेवर गराबै, सेहे तू सिखलिही हँ ना? ऐ सिखम नहीं, सिखम नहीं। तू आबै छी प्रवचन दै लए हमरा जे फल्लाँ के बहू बड़ सती सावित्री, फल्लाँ के बहू बड़ सती सावित्री, से केना सेवा करै छै, ओना करै छै, तऽ तोरा हम कहलियौ ओते चीज। हाँ, तऽ ठीक। हमर एगो अरमान छै। ठीक है, हम जाइ छियै कर्जा महान उठाबे जाइ छियै आ जो। तकर बाद तोर शौक पूरा करै हाँ, छियै। जो। अच्छा, लेकिन जे ला चाहै छी हमरा। तोरा हम करै। मौगी जे कहतै से तऽ करही पड़तै ने, करही पड़तै। कर्जा बियान उठा कऽ ओकरा शौक पूरा करै छियै आ जहिया पड़तै भारी तकर बाद पड़तै। कहाँ गेलै यौ मुनीम जी? आरो भाई। यौ मुंशी जी। के छी आरो? यौ हम छी मंगला, इधर आउ ना। मंगला? हाँ हाँ हाँ, बाहर निकलू ना, बाहर निकलू ना। की बात छियै रे? कहली कि 10-20 हजार रुपया चला दीती कर, काज है कर, बहुत इमरजेंसी भऽ गेलै हन। 10-20 हजार रुपया? हाँ, बहू के हमरा तबियत खराब है बड़ी जोर से। अरे हम बुझलियै? हम तऽ कर्जा देनाइ छोड़ि देलियै से नहि बुझल छौ तोरा? जा जा, कहिया छोड़ि देलियै कर्जा देनाइ? अरे हमर बहुते पाइ गाँव में लागल छै उधारी, कोई दै के तऽ नामे नहि लऽ रहल छै। लैत काल तऽ सब लऽ लै छै, लेकिन दैत काल कोई दैये ला नहि अबै छै। देखियौ, लेकिन हम ओहन आदमी नहि छी। हम एक एक रुपैआ दऽ देब, जे ब्याज कहबै ब्याज के साथ अहाँके दऽ देब। हम कोना विश्वास करियौ? ज्यादे दिन के नहि, बस 10 से 15-20 दिन के मोहलत देबै। काम काज लगते अहाँके पाइ पाइ सधा देब। अरे कहै छियौ ने, नहि लगबै छियै आब कर्जा। बहु वाला बात है, बहु हमर मरि जेतै तऽ केकरा लऽ के रहबै? नहि, दुनिया हमार अन्हार भऽ जेतै। तें दुआरे हे हे पैर पकड़ै छी मुनीम जी। अच्छा, अच्छा, दया रुक, रुक। दया करियौ, दया करियौ। एते कहै छह तऽ विश्वास कऽ कऽ हम तोरा देबो। हाँ हाँ, देखियौ, विश्वासे सबसे बड़का चीज है। अगर विश्वास नहि करबै तऽ दुनिया खत्म भऽ जेतै। अखनो दुनिया टिकल है विश्वासे पर के। ठीक छै, ठीक छै, रुक। चला दिया, चला दिया। अच्छा। चला। रुक रुक, एते रुक। अरे तोरी बहिनी, बहाना नहि मारती के तऽ मुंशी देबो नहि करी तऽ हमरा रुपैआ। तऽ बहूके बेमारीके बहाना मारि देलकै, बहूके बेमारी भऽ गेलै, मन खराब है, ताहि दुआरे ई दै ला रुपैआ तैयार भेल। ई जे कहती कि बहूके शौक सिंगार ला रुपैआ मांगै छी तऽ हमरा देबो नहि करित। कहाँ रहि गेलियै यौ? जल्दी आउ ना, हॉस्पिटलो जाइके है कल। अच्छा, दै छियौ, लेकिन बौआ सुद समेत हमरा 10 से 15 दिन में तू लौटा दीहें। दऽ देब। क्या रुपैआ ब्याज लेबै? 10 टके चलै छै, 10 टके। हे, देखियौ, 3 रुपये 4 रुपये दुनिया संसार चले है कल। जो हमरे लऽ लिहा। जा जा। अच्छा, नहीं नहीं नहीं, जोड़ी है, जोड़ी है। आ मजबूरी पर तो 10 रुपये लही पड़ते, पैसा का जोड़ी है ना? ले। पूरा पैसा है ना पूरा? हाँ हाँ, पूरा 10,000 छौ। चलो ठीक है, ठीक है, चलै छी। आ हे, दोसर तेसर जगह नहि बिसरिहन तू हो। नहीं नहीं नहीं, केना बिसर? हमरा घर पर नहि आबऽ पड़े। ओहिके चिंता नहीं करू अहाँ, ओहिके चिंता, समय से पहुँच जात अहाँके रुपया। चल, ठीक समय छै। से पहुँच जात। आरो तोरा बहिनी, ओकरा तऽ दऽ देलियै, आ इहो जे कहीं दोसर तेसर जगह निकलि गेल तहन? अच्छा चल, मंगलाके सुनै छियै घर घरारी बहुत छै, उएह लिखा लेबै, कोनो बात नहि छै। सब कुछ खरीद लेलियै, चूड़ी खरीद लेलियै, साड़ी खरीद लेलियै, मौगी के आब शौक पूरा करे पड़तै ना। कहाँ गेलियै ये? कहाँ गेली? की छियै? लिअ, आब अहाँके शौक पूरा हैत, आउ। की कहलियै? आब अहाँके शौक पूरा हैत। देखियौ, देखियौ, अहाँके जे शौक छल आ से देखियौ, देखियौ। अरे बाप रे बाप रे बाप रे। हार है, मंगलसूत्र है, आ ई देखियौ बनारसी साड़ी ला देली है। देखियौ, देखियौ बनारसी साड़ी ला देली एकदम छीट। बाप रे बाप, एहन से भगवान सबके दियो। आ ई देखियौ चूड़ी। आहि रौ बा यौ। हाँ, ई अलग अलग कऽ के नहि लेलियै रहे? अरे पूरा सेट है के ओझरा गेलै, झोरा में जे लेलियै ना। हाँ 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 तो ओझरा गेलै, लिअ। केना का सरिया दिया ना, एका सरिया ना, एका सरिया ना। आब तऽ खुश छी ना? आँय? एते खुश छी या सोच नहि सकै छी। ओ सब बादमे पेन्हब। ताहा सरिया चूड़ी नहि लेलियै? चूड़ी लेलियै नहि, हैया नहि है चूड़ी। आँय? चूड़ी देखै छै, चूड़ा सेट लेलियै ना, चूड़ी के बात करै छी, गोल्डन कलर के। सुनू ना। हाँ। अहाँ एतै रहब, हम झट से गेली और पट से एली। बाप रे बाप, बुझै छौ गे मौगी, स्या जब नीक नीक चीज देतै ने आनि के पेड़ हे ओढ़ हेला तऽ बड़ मन खुश, तब तऽ बाप रे घीए में छानि के देतै, आ जब नहीं देतै तऽ बाप रे बाप धिपले देतै, सटले रहतै। अरे बॉय, ई मंगला, ई मंगला ओकरे आर जगह भऽ गेल। हमरा कहने रहे जे 10 से 15 दिन में अहाँके पैसा सूद समेत हम लौटा देब, से अखन तक नहि हमरा लौटेलक। आइ जाइ छी एकरा घर पर, एतेक बेज्जत करबै, एतेक बेज्जत करबै, ओकरा नाना याद दिला देबै। ये जल्दी निकलू ने, हमरा कामो पर जाइके। बाप रे बाप, गेलै तैयार होइला तऽ जब घरमे सटि रहलै, आँय सटनी पकड़ि लेलकै, आ काम पर लेट भऽ रहल है। अरे चूड़ियो पे नाम हमर, सरियो पे नाम बा। अरे चूड़ियो पे नाम हमर, सरियो पे नाम बा, हिनके खातिर हमर जीवन तमाम बा। कैला नहि, आब सब शौख जे पूरा कऽ देलियै। सरधा पूरा दमरे मनमा के, हे हो हे हो। हाँ हाँ। सरधा पूरा द मेरा मनमा के। आब मन पूरा भेल ना? बाप रे बाप, देखियौ देखियौ, ए देखियौ कनि मुँह, ए जेना बुझा कऽ आइए बियाह कऽ के एलै हन तेनाहिते लगै है कर। अहाँ तऽ एना नहि बजै छियै जे जेनाकि हमरा सोहागे रातिमे ई सब दऽ देने रही। अहाँके एगो बात जानै छियै? की? यो हमरा तऽ आइ ओ अरमान पूरा भेलै जे एगो लड़की कनियाके कोहबर घरमे होइ छै। तऽ आब तऽ खुश छी ना? बाप रे, अहाँ मत पूछू हम कत खुश छी से। सच में हम पागल मैडम तोहर नथिया पर, नथिया पर, नथिया टूटल सैया खटिया पर, ये सैया नथिया टूटल सैया खटिया पर, जान मारै छी लाली लगा कऽ, कमाल करै छी कान में बाली लगा कऽ, हम पागल मैडम तोरा नथिया पर, नथिया पर, नथिया टूटल सैया खटिया पर, ए सैया नथिया टूटल देखी सैया देखी खटिया पर। देखी, अरे मंगला, तू हमरा साथे एतेक विश्वासघात केले है रे? आँय? आबि गेलै। तोरा कहने रहियो ने जे हमर पैसा तू सूद समेत, तू कते दिन के टाइम लेने रही, आइ कतेक दिन भऽ गेलौ? आँय? आइए आबे के छलै अहाँके। अरे तऽ कहिया आबियौ? हम तऽ कहने रहियो हमरा घर पर नहीं आबऽ पड़े। ई मनसा बोंगक पोता के छियै? के छियै? ई तोहर नाना छियै। हमर नाना? एते जे शौख सिंहार केने छी, एकरे से रुपैआ ने कर्जा बयान उठा के देलियो छल तऽ खेली हन। बाप रे रे, टाटी वाला तोरा हम एगो गारि के देलियो तऽ तू कर्जा उठा के लऽ अइले। बे तू ही ना कहली जे हमर शौख पूरा नहीं करे अरे तू हमर की फुसुर फुसुर दुनू प्राणी बतिया रहल छै? हमर पैसा ला। देखियो पैसा कहाँ से दू, अखन काम काज लगे है हइये ने। काम काज करे ला जेबे तब ना पैसा देब। बाद में आब, बाद में आब, जाओ। अरे नहीं, हमरा अखन चाही पैसा। तू कते दिन के टाइम लेने रहे आ कतेक दिन आइ भऽ गेलौ? है पैसा हतै तब ने देतन। ए रे, एते दिन, एते दिन खेलकै हमर से पूरा गांव में लोग के कर्जा से अभी तक देबे नहीं कैलकै, आ हिनकर पैसा कोनो पचा लेतन हे हमर से? देखी, हे देखी केना बजे हो तोहर बहू। सही बात कहे, जाउ ना अखन, अखन हम सब प्लाने बनेने छलियै कतौ जतियै घूमे फिरे, देखै छियै बहुत तैयार अरे भेलियै। हमरा अखन पाइ चाही, नहीं तऽ घर में ताला मारि देबो। जा जा जा, ई कोन बात भेलै? खबरदार। हैं? खबरदार। देखी। हमर से पाइ लेलक, हमरा से से अहाँ फरियाउ, हमरा से से फरियाउ, हमरा देख ली। घर घुसै के अहाँ जरूरत नहीं समझो। देख ली औरी उठबै छौ हमरा पर, देख ली। है देख ली। अंगुरिया उठबै छी, घर में हाथ दऽ के चट से पटक दम फट से देखी मुँह खोलि। अरे तोहर घर वाली हमरा एहन बात कहत? अहाँ कैला एकरा से मुंह लगाबै छी अहाँ जाउ ना हम कतऽ जाउ हम तोरा घर में ताला मारबौ देखियौ, देखियौ, तकर देखियौ। बाद हम कतऽ जेबौ हे हे बुढ़ौरा एने सुनू की अहाँ के दिन बाम भऽ गेल हँ की दिन बाम भऽ गेल अरे हम अहाँ से नहीं बात करब हम मंगला से बात करबै ए, मंगला के बाह के रहते हुए मंगला देख ली से बतिया छै उल्टा चोरी उल्टा सीना चोरी करै छी एकटा रुपैआ पर धानै छी आ तू लड़ै छी ओकरा से रे सरधुआ कहै छै कहावत में चोर बजे जोर से अगर जोर से नहीं बजबो नहीं तऽ चहिट का अखनी बहुत पता घर में के पता छी तू शांत एकरा भगाबै छी तू नहि मुँह लगा जा मुनीम जी अहाँ जाउ फेर एक दू महीना के समय दियौ पाइ पाइ चुका देब अहाँके जाउ हमरा से सब नहीं चाहिए बुझ गेलही हम एकटा बात बुझै छी या तो तू पाइ दे या घर में ताला मारबो देखियौ ई कोन बात पाइ रहतै तब ने देबै देखै छियै सबटा के नहि, गहना जेवर हमरा गढ़ा कुछो देलियै नहि चाही। कपड़ा लत्ता आनि देलियै देखै छियै सबटा चूड़ी आनि देलियै की कनिया के हम हर शौक पूरा केलियै हे हे ए देख ली मंगला देख ली देख ली समझा दी बहू के तऽ घर में किया ताला मारै छियै मारबो नहीं हट हैं? हट ई मनसा ओना नहीं मानते अखनी धोका लेबा आ बाजा के बैठ देख ली रे रे तू अपन बहू के किरदानी देख ली हमरा एहन एहन बात कहता हूँ धके ही कर देता रे हैं? हैं? भगवान तोरा पैसा चाही तोरा पैसा चाही मुंह पर मार मुंह पर पैसा काल के ला खाइ। मुंह पर मार हमरा रे मंगला काल्हि मुंह के पर मार खाइ। आइ नहीं आइ नहीं हम तो आइ पाइ लऽ के देबो की कहै छ तू हमरा से कह बाप रे सुनू ना हम सोचने रहिए जे आइ हमरा पहिला सपना हम पूरा केलहुँ जिंदगीमे घूमब फिरब ऐश करब आ रातिमे सुहाग राति मनायब ई बौहक पोता गड़बड़ा दे कहुना के टारि के भेजब ने भेजब। नहीं जाए वाला है नहीं जाए वाला बड़ा जिद्दी है कनी एकरो के मक्खी चूस है चाय में जे मक्खी पड़ जाए है ओकरा निकाल के मक्खी के चूस के चाय पी जाए है तब तेहन खाइ कंजूस है कनी मालिक की? जाओ ना जाओ ना दोसर दिन या हम दोसर तेसर दिन नहीं आबो बुझ गेलही हम घर में ताला मारबो या तो तू हमरा पैसा दे बुझ गेलही की करबे नहीं करबे कुछ समझ में नहीं आवे ले अब ले ले शौख में आनहर छली ना ले शौख पड़लो भारी अभी गेलो घर घरारी ले ले या रे कोने किया छी तोहर बहु बड़ चढ़ बढ़ गेल छौ कनि एकरा समझा आ तहन तू हमरा से चाबी लऽ जइहा घर के बुझ गेलही देखिए ले ले जाइ लेलही? छियौ मंगला। ले, और दोसर मौगी छोड़ के सीख बाप रे बाप फनामा के सिया साड़ी देलकै फनामा के सिया गहना के गढ़ा देलकै हन। ले ले ना शक पूरा कर घर में ताला मार के चल गेलै ना बंद कऽ के त टाटी वाला सारा तो घुनाटी धने छ देह में आ बज्जर गिरे हम शौख में आ आगि लगे हम शरीर में हम जाइ छी सब खोल खाल के अरे ओन्नी कहाँ जाइ छी घर कहाँ जाइ छी घर में देखली ना ताला मार देलकै अब चल फुटफाट पर रोड पर बैठ के भीख मांगी हा इहे वेशभूषा में चल चल कटोरा लऽ के भीखो नहि देतौ कते गहना जोर पेन के देतौ भीख।